नमस्कार, हम छी राज रोहित मैथिल, लऽ कऽ आयल छी हँसी ठट्ठा। हाँ, तऽ आब देखू, हँसी ठट्ठा सब रंग के होइ छै। गाम घर के अलग परिवेश भेल, शहर के अलग परिवेश भेल, लेकिन बियाह तऽ दुनू जगह होइ छै, गामो में होइ छै आ शहरो में होइ छै। आ बियाह के नाम लेलो तऽ बहुते कुमार के मोन भऽ गेल है जे हमरो बियाह भऽ जेतै। मर्दे, हमर भेबे नहि कयल तऽ अहाँके कतऽसँ भऽ जायत? हाँ, अबै छी। एहि बेर अपना गाँव गेल रही। अपना गाँव में देखलियै रंग बिरंग के गीत सब होइत बियाह में। एहि टोल में, ओहि टोल में, एहि घर में, ओहि घर में, सौंसे एके गो धारा। कथी? 6 बजे साँझ होय, 12 बजे राति होय, 2 बजे दुपहरिया होय, 3 बजे भोरहरिया होय, शुरू होइ छलै एही गीतसँ, साँझा दिया, साँझा दिया, घर के लक्ष्मीनिया हे। अगर तहूँ गाबी ना। हाँ, साँझा बीतल जाई है, बीतल जाई है, संझा मैया राती गैस, साँझ बीतल जाई है। आ ओही में कोनो काकी अबै छलखिन जिनकर बेटा के होय या बेटी के विवाह, ओ माइक के थुथुन के चापि कऽ अपना दियादनी के, पड़ोसनी के धमकी अबैत, ये जनकपुर वाली कनिया छियै, आ देखै छी, देखै छी, सुनै है गई, उमगांव वाली गई, नहि सुनै हो, कान में ठेपी धैले छै, आ देखै छी, देखै छी, अपनो बेटा के बियाह होतो तऽ नहि जेबो ले। हाँ, एते तक तऽ भेलै। आब ओहिसँ आगाँ अबै छी कनि मॉडर्न में, डीजे। डीजे सब बुझि गेलै। डीजे मतलब कथी? दिगंबर झा, दिनेश झा, दिवाकर झा, धनंजय झा? नहि। डीजे मतलब डांस के जोगार। टिक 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 टिक। आ हमर मने डीजे डायरेक्ट झगड़ा। सारके जै गली दऽ कऽ जायत, तै गली दऽ कऽ झगड़े करबै चलि जायत। केना ई नाचैत रहल, नाचैत रहल, नाचैत रहल, नाचैत रहल, एकर पैर ओकरा पैर, रे सब मारबे, ओतऽसँ झगड़ा शुरू भऽ जायत। ताहि दुआरे बियाह पहिले होइ छलै बियाह, आहा हा बियाह, तकरा बाद भऽ गेलै विवाह, विवाह, आब होइ छै मैरेज, जकर एज मरि जाइ छै तखन भेल। पहिले होइ छलै बियाहसँ पहिने पुरुखनाथ, बियाह भेलाके बाद प्राणनाथ, आ जहन दू चारि गो बाल बच्चा भऽ गेल, अनाथ। बियाहसँ पहिले चंद्रमुखी, बियाह भेलाके बाद सूर्यमुखी, आ दू चारिटा बाल बच्चा भेल ने तऽ ज्वालामुखी।